हेलो, तऽ स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे। ई ब्लॉग छै श्यामा मन्दिर जाइके। आओर एम्हर देखियौ, हम सब गोटे छियै, श्यामा मन्दिर जा रहल छी। आओर बहुत दिनसँ प्लान छलै, लेकिन होइते नहि छलै हन, तऽ कहलहुँ आइ चलिए जाइ छी। हमर बौआ हमर कोरामे छै। आओर टेम्पू केलहुँ, हमसब पहुँच गेलहुँ मन्दिर। एतऽ देखियौ, प्रसाद लेलहुँ आओर झाजी प्रसाद कीन रहल छथि। हम अपन एम्हर वीडियो निकालऽ लगलहुँ। कनि मनि वीडियो जरूरी होइ छै भाइ, कैप्चर कऽ रहल छी ताकि बैसि कऽ देखी बादमे। आओर एम्हर सब गोटे जे छी से मन्दिरके परिसरमे घुसि गेल छी। आओर बहुत भीड़ रहै छै अहाँके, शनि रविके तऽ बड्ड जादे भीड़ रहै छै। आओर ई देखियौ, सब गोटे अन्दरके तरफ जा रहल छी। एम्हर बाहरके तरफ एगो दुकान छै, अहूँ सब देखने हेबै पेड़के पास। तऽ एतऽ जे छै से किछु किछु देखै छलहुँ ठाढ़ भऽ कऽ। ओहिके बाद छै से माता रानीके दर्शन करऽ गेलहुँ। आओर हँ, एतऽ अयलाके बाद, माँके देखलाके बाद तऽ लगै छै जेनाकि एकटा ई माँ आओर एकटा श्यामा माइ, लागै छै जेना जिन्दगीमे कोनो कष्टे नहि छै। श्यामा माइके हम बहुत बड़का भक्त छी। मतलब हमरा लागैए, भऽ सकै छै हमरोसँ बेसी केओ हेतै। हमरा बहुत विश्वास अछि हिनकापर। आओर एतऽ परी हमर गोल गोल घुमिकऽ ओतऽ आरती भऽ रहल छलै, तऽ अपन पूजा करै छलै। एकरो बहुत नीक लगै छै पूजा पाठ करैमे। आओर हमसब गोर तोर लागि लेलहुँ, बाहर निकलै छलहुँ, किएकि ओतऽ फोटो उटो मना करै छथिन, तऽ सम्मान करबाके चाही, ड्यूटीवला सब रहै छै। तऽ हमहूँ जे छै से बाहर उतरिके कैप्चर केलहुँ। आओर ओतऽ गोर तोर लगलहुँ, कनी काल बैसलहुँ, ओहिके बाद बाहर निकलि गेल छलहुँ। देखियौ चारू तरफके नजारा एकदम बहुत सुन्दर लागैत रहै छै। ओतऽ गेलाके बाद तऽ होइ छै आबैके घर मोने नहि करै छै। ओहिके बाद ई मन्दिर गेलहुँ तऽ एतऽ देखलियै जे विवाह भऽ रहल छलै। तऽ कनी काल जे छै से ओतौ जे ठाढ़ भऽ कऽ देखऽ लगलियै, नजारा लेबऽ लगलियै। फेर कहलहुँ रातिओ भऽ जायत, आब निकलबाके चाही। तऽ 8:30 भऽ गेल छलै हन, तऽ कहलहुँ आब चलै छी। तऽ कनी काल ओम्हर देखि कऽ दर्शन उर्शन सब भगवानके गोर लगलहुँ। आओर हम कनि कनिगो क्लिप लेलहुँ, किएकि कनि आउट फील होइत रहै छै मन्दिर सबमे वीडियो बनबैमे। एम्हर ई मन्दिर देखियौ, कते लोकके एतऽ देखा सुनी होइ छलनि यऽ, तऽ ताहि लए कऽ हम अन्दर गेलहुँ नहि, किएकि भाय देखा सुनी भऽ रहल छै सबके। आओर अपन दिन हमरा याद आबि गेल, किएकि हमरो सबके देखा सुनी ने एतै भेल छलैया। तऽ ई श्यामा माइ मन्दिरके देखियौ, अहाँ सब गोर लागि लिअ। जे भी एतऽसँ छी ओ तऽ गोर लागिए लेने हैब, जे एतऽके नहि छी ओहो लागि लिअ। बाँकी ओतऽसँ निकललाके बाद श्यामा मन्दिर जाउ आओर लस्सी नहि पीबू, ई तऽ भऽ नहि सकै छै। तऽ एतऽ आबिकऽ हम लस्सी पीलहुँ। आओर देख सकै छी, हमर बहिन मोबाइलमे डूबल छै। तऽ एतऽ हमसब बैसिकऽ लस्सी पीलहुँ। एतऽसँ लस्सी पीलाके बाद डायरेक्ट घरके लेल निकलि गेलहुँ। तऽ इएह छल वीडियो, केहन लागल से कमेन्टमे कहब। आओर अहाँ सब खूब सारा प्यार दियौ। बहुत सारा ब्लॉगिंग एखन चलतै हमर, आओर बहुत सारा ब्लॉग आबैवला छै अहाँ सबके सामनेमे। तऽ ढेर सारा प्यार दियौ, नीक लगतै अहाँ सबके प्यार देख कऽ। एम्हर हम माँके देलियै हन, पी ले तू माँ, अपनो पिलियै। आओर एम्हर छै से अहाँ सब अपन प्यार दियौ। बाय बाय।